गई तो कते हमरा बेकल्ला भेल छै भाई, यानी सुनता। कथी? अहाँके तोरा लाख बाजी कहै छियौ, जमाई के नहि रखबै तऽ बात नहि बुझै छी। यदि रह चाहै छै ने तऽ कान खोलि कऽ सुनि ले। कथी? जमाई बनि कऽ रहतै मेहमान। हाँ। तऽ एके दिन पठा देबै। रह के है तऽ कही बेटा बनि कऽ रह, बेटा बनि कऽ रहतै तऽ जिंदगी भी रखबै। बेटा बन के? हाँ, हाँ। ये सुनू ना। हाँ, कथी कहलको? ये हमर बात मानबे ना यहाँ? ये सब दिन तोरे बात मानै छियौ, बोल ना। ये माई कथी कहलक या? हाँ, कथी? देखी, जमाई बन के रहतौ। हाँ। तो कही अखन ते खा पी के चल जाय लागी। हाँ। हाँ। आ बेटा बन के जे रहतौ त जिंदगी भर रखबौ। कथी कथी कथी? मतलब जमाई बन के रहबै? हाँ। तो नहीं रह देते? नहीं। आ बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रखते? हाँ, ये रह जा। गे कर गया गे, तोरो मतर के दिमाग नहीं हो। हाँ, ये नहीं रह भैया। चुप, तू हट, साइड हट। मम्मी जी। ए, माँ। अंग्रेजी नहि छी पढ़ने, हमरा माइये ठीक लगैया। मम्मी मम्मी नहि करू। हाँ। माई जी। कथी? एनी आओ। के? माई, अहू न अदना अदना बात के लेल जे हमरा बेलगबी छलियै, हमरा बड़ा तकलीफ लागल। कैला? अहाँ कहलियै कि जमाई बन के रहबै तऽ नहीं रह देबै। हाँ, सही बात है। लेकिन बेटा बन के रहबै तऽ जिंदगी भर रखबै अहाँ। हाँ, वो तो है बेटा। तऽ बस एकटा बात कहि दू तऽ हमरा, अहाँ बेटा में आ जमाई में कोनो फर्क होई माई? फर्क तऽ नहीं होई है। हाँ। जमाइयो तऽ बेटे जी का होई ना? बेटा जी का होई है, बेटा नहीं भ जाई है। भगवान यो समझा के फेरी मात्रे है। सुनू। हाँ। बुझलू, आइ दिन से हम अहाँ के बेटा। हाँ। और अहाँ हमर माई। माई, गोर लगै छी। गई दैया गए गए। खुश। कते निर्लज्जा के जनमल है गए गए, रह चलते साउस के अपन मतारि बना लेलकै। आप तऽ रह देबै ना? मतलब हम अहाँ के माँ, अहाँ हमर बेटा? हाँ, 100%। अच्छा ठीक है, चल चल बेटी, ले बैग ले चल। माई गई, राख लेली। हाँ, कैला ने रखबे गा? आगे माई। हाँ? बाऊ कतऽ गेल हौ? बाप गेल है वनी, चल ना तो पहले खाना। मम। होतै। हम दोनों प्राणी ना हाँ। भूखले छले चलल के। अच्छा। हाँ, रास्ता में कुछो नहीं खेलिए, पहले खिया दू। हाँ, आ ओहि के बाद आराम से बात करब। हमरा पता है जे हम आयल छियै यो तऽ अहाँ कते आइटम होबे तरुआ तरने से बात। खिया दू। हाँ, पहले खिया दिअ। मोरकी वाला कहीं के मुँहे लऽ कऽ दौड़ कऽ अयलै हँ के जड़ि में छापर मार। माय गॉड गई, माय गॉड। नहीं, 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 नहीं। हम तोड़ दे। कमैनी खटैनी नहीं, खाली खेनाइ। गई। काम माय कर जो काम। गे गे कर क्या गे गे, तोर मदर अपने जमाई के कैला मारी हो गे? माय गॉड। तोरा हार टूटि गेला। आगे माय। हाँ। तू अपना जमाई के कैला ना मारी थी गाय? गई गई छोरी, फंसा देत दीदी। यानी से आगा कखनी हम जमाई के मारा लिया गए? गई, अखन त नहीं मारले, कत झूठ बाजी थी आई। गए गए, जमाई के नहीं मारा लिया, बेटा समझ के कनका हाटन डांटन दो। कथी? बेटा समझ के। बेटा समझ का तो तू अपन बेटा मान लेली? कैला ना मानबै? दीदिया गई, यतियाम नहीं आई, यतियाम ले गेले माय मार। मार। यानी कैला मार? तो कथी बुझै छी? आँय? कमजोर मतार, कमजोर मतार रहे कि ना तऽ धिया पुता अहिना करे है। कनिका सियानगर की भेल, दाढ़ी मछ की भेल, पट दबर मतार के गर्दन में छुरी लगबै है जब बालू हमरा बाइक कीन दे, मोबाइल कीन दे, ओहन मतार बुझै छियै? हम तऽ खाइला मात्रे मंगलियै ना। खाय ला नहि, हमरा सन के तऽ तोरा मतार पहिले से छलौहे ने, नहि तऽ तोरा थेथर जकाँ सीधा कऽ दितियौ। एने सुन। तोरा गोर हो कि नहीं हो? ओय। तो गोरो हो, हाथ हो कि नहीं हो? ओय। आँख सुझाय हो कि नहीं? देखाय है। रे मरकी वाला, आब तो निरोग छै, हट्ठा कट्ठा छै, अपांग तऽ नहि छै जे अपांग धिया पुता के मतार जिंदगी भरि रखतै। आँय, तोरा लाज बीज नहि? रे ईंटो भाठा ने जो ने, ईंटो 10टा उठाबिए ढौआ दे तो जो ने, वहिना मुँह उठा कऽ अबैया। रुक, पहिया के आब। पपैया गए कर गया के, तोर मदर के न मारी हो गे ओ बाबो। ये कथी डिरिया छी झूठो क्या? डिरियाओ नहीं, आय आय गे, साउस भगे जे मारी है तो तकलीफ नहीं लगता है? ये सौ साउस भऽ के नहि मारलक यहाँ के। तऽ कथी? माय अपन बेटा मानैया। ओहो ये अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। बेटा समझ के हाटन डाटन दऽ देला। उहे तऽ ताहि दुआरे हम सोचै छलियै कि साउस भऽ के केना मारतै। आँय माय ममजी, जब इहे बात छलियै तऽ कहि देती झूठे के अहाँ अपन हाथ के ला गंदा केलियै। आँय गे दीदी गे, एहने एहने जनमल के कहै है कथी हे हर कौआ थुथुर कौआ जा जा मारे त त पौआ। एते काले थुरै छै, अकील कहाँ गेलै? हमरा बुते नहि होत। आँय? हम बाउ के बजबै छियै, बाउ से चुरै खुआएब। या कतऽ गेली मनसा बा? You mean मनसा बा? फादर फाटल। ओके हट ना ससुराल हमरा बाप बैसी से तू उठ। या कतऽ गेलियै? गए कर गया। हाँ ये हाँ। आबि गेलियै? हाँ, याद के। देखियौ ने, मेजमान के राखि लेलियै। राखि लेलियै? राखि लेलियै कथी कहू, कोनो जमाइ बना कऽ थोड़बे रखलियै। तऽ कथी? बेटा बना कऽ रखलियै, बेटा। बेटा बना के? अरे हमर की बाला, हमर बेटा तोहर के बेटे है ने। तऽ एहने निकम्मा बाबू रहतै जे बेटा बदमाश भेल जाय, हटन हटन नहि देल होइया। अच्छा से बात। बढ़िआँ से हाँ। एने। आय रो सार। बाबूजी प्रणाम। हम अहाँके सार नहि, अहाँके जमाइ छी। चुप सार कही के, तू ई बात कह, राजा के बेटा छी कि महाराजा के? ओ बाबू, बाबूजी। हाँ। ने हम राजा के बेटा छी हाँ। आ ने महाराजा के। हाँ। हम अपन बाऊ के बेटा छी। अकेला बैठल छी आय, तोरा कोनो काम ठाम में फुराय हो काम करी। बाबूजी। आय ए ले किराय। एना करू। हाँ। अहाँ जे कूद कब तऽ मुँह कान बराबर भऽ जाय। हाँ। गई माय गई। तोर कैला डिरियाइ छै गो? गई आब अपना अपना जमाई के कैला मारियो बाऊ गई? गई बाबुओ अपना जमाई के बेटा मान कऽ डाँटि देलकौ। कथी? हाँ। ये कतऽ गेली? याची। एतऽ आउ ना। कथी? बाऊ। हाँ। हम पकड़ै छियौ, तू मार। आय छिलमिला देलकै, ढल्ला नोचि लेलकै पिछुआरा के। पंखा पंखा का है पंखा ओ लहरे हो बाबू। ये अब अब बाऊ ना अहाँ के अपन बेटा मान लेला। रहतै रहतै, बुझि गेलियै। प्रणाम प्रणाम। बुझि गेलियै ना? हाँ, बुझि गेलियै हम। जाओ काम कराइए। आय। ये बेटी ओतऽ काल से खड़ा है गे, छोड़िके भूख नहि लगलौ? हाँ बाबू, बड़ी जोर से भूख लागि गेल छै। चल चल। चल। खिया देबै। हे बौआ गै, टिफिन ने तरुआ होतौ, तरुआ खोलि कऽ खा। होतै। जा, चारि गो छोड़ि देबै। हाँ। तरुआ। रे भरुआ, कथी खैबे? तरुआ। मुँहो खाइके दुर्मर की वाला काम करबे तब खेना, आ ओना जे खाय ला मंगबे तऽ कान के जड़ि में देबो तबरा। बुझला ई की ना? बुझि गेली। काम कर, बेटा में जलम हो, बेटी नहि छै जे साँइ कमा कऽ खियेतौ। दूर लज्जा। जाउ जाउ बाबू। दादा रे दादा, हमर सास ससुर मिलके धो देलक हो। आई हो ससुर आइ रहिलियो तऽ नहि एक गिलास पानी देलक, नहि चाय ला पूछलक, आबिते मादर दुनू धो देलक हमरा। हम बुझि गेली, जब कमेबे करब आ कमाइए के खायब तऽ अपना घर के कमायब। आय ससुराल में रह के इज्जतो बुरायब आ स्वादो नहीं पायब। हम बुझि गेलियै, जाइ छी अपने घरे, वही जे काम मिले आब काम करबै, लेकिन ससुराल में नहीं रहबी घर जमैया गई बन माय के। गई। हाँ, की भेलो? ये बहुते खिया गेलियै। कथी कथी कथी? आय बेसी खिया गेलो? हाँ ये बड नीक तरुआ छलै बनल। गई गई निर्लज्जिया, कनिको लाज शरम नहीं भेलो? कैला ये? आय तोरा चलते अपन बाप मतारी सबके छोड़ के हम चलि एलियौ। आइया हम भूख के टेवाइ छियै, तू ठुस के चलि एले। एहि के मतलब हमर माँ यहाँ के हाटन डाटन देलक नहीं बेटा समझ के तो दुख लागि गेल। दुख बहुते दुख लागि गेल हुआ बुझले। आब एनी रहऽ वाला छी हम। आ ये एकटा बात कहू त हाँ। यहाँ के मतार यहाँ के कोई फूलो चाटी मारने हाँ? नहीं गे, हमर माय तो लक्ष्मीनिया हो, कहियो हमरा फूलो चाटी नहीं मारने हो। हाँ तब हम बुझ गेलियै। कथी? यहाँ के माँ यहाँ के बेटा न जमाय मानी छल। गई my गई। कथी है आय? मतार बेटी मिलके बेटा जमाय वाला खेल खेलै छै। देख मौगी, हम सब बात बुझ गेलियौ बुझले। अब आइए 1 मिनट नहीं रहबौ, चुपचाप अपना घरे चल, वही हम काम करबौ, वही हम कमाबौ, आ तो जे जे कहबे सब तोरा पूरा करबो, लेकिन आइए नहीं रहबो हम। आइए? हाँ। हाँ, वो तो जाके कमेबै। हाँ, कमाबै। ये तब यहाँ चल जाओ ना, आ वो तो सब महीने महीने पैसा पठाएब, हम निक निक साड़ी सब पहिरबै। ए अब हम अकेले घरे जाओ आ वो कमा के तोरा ढोआ पठाबो, आ तू निक निक साड़ी पहन के एहि गाँव में छमछमे भी ना, छोरा सबके देखेबी। चलबे कि नहीं चलबे? हम नहीं जेबे। नहीं जेबे ना तो कोई बात नहीं, अठीबा उ साड़ी पहना वाली के जोरे दोसर बियाह कर लेबै। कथी? दोसर बियाह कर लेबै हम। दोसर बियाह कर लेबै? कर लेबै हम। My God! क्या कथी भेलौ गै? रे, रे, हे, हे। कैला या ना मारे हे गै, घोड़ा घोड़ी के मांस खेले छ मरकी वाला। My गई देखी ना तोर जमाई कथी कहि हौ? कथी कहै हौ? कथी कहि हम दोसर बियाह क लेबै। दोसर बियाह? तो वो कौन बड़का भारी बात है, कही कह ले वाला। कतऽ गेली मेजमान? वाह हौ। है ये मेहमान। हम माय। कहलू ना, कहलू दोसर बियाह फ्री है। केकर बियाह? हमर सार के कि हमर साइर के? अहिना सपनाइत रहो। आय केकर बियाह है? कथी कहली हमरा बेटी के? का कुछो? वे है कहाँ कुछो पर रहू, नहीं तो नहीं जा कमाए छे मरकी वाला तो लाते जूते खाए छे। आ यदि बियाह कऽ लेबै तऽ गाँव ने पैस कऽ खैनी चूना जकाँ चूना कऽ चुटकिए चुटकिए पूरा गौआ के बाँटि देत। बाप हे my, हाँ। उ बात सब छोड़िए, कथी? अहाँ से एकटा जरूरी बात करऽ के छल हमरा। कोन बात? हमरा अपने गाँव में ना हाँ। प्राइवेट स्कूल में प्यून के नौकरी भेटल है हमरा। तऽ छोड़ि कऽ आबि गेलियै? हाँ, चलि एलियै। निकम्मा कहीं के आगा प्यून के नौकरी छलैया, कते चिकर केना छोड़ि कऽ चलि एली गए। नौकरी कोनो बड़का छोटका नहीं होइए रे मरकी वाला रे, जेहने डॉक्टर के पोस्ट है, इंजीनियर के पोस्ट है, तेहने प्यून के पोस्ट है। कमा के खाय में लाज नहीं करऽ चाहे, चाहे कोनो काम हो, जतबे पढ़ल रहब जतबे हुनर रहत तेहने ने नौकरी भेटत। माहे अभी तो लेट नहीं भेलिए। हाँ। आज जे जबी ना हाँ। तू नौकरी हमरा पकड़ा जेतै। पकड़ा जायत। हाँ my. तऽ चलि जाब। हाँ, जाइ छी हम, जाइ छी हमरा। गे जहिना आयल तहिना हम हे कनिके भात आ तरुआ लबै छी खा ले। एतबे, एतबे, बेटा। नहीं, खाए के बात नहीं करू बाप, खाई के लागे देते मार के लिए हम my नहीं खाए हम। हम दोनों प्राणी एलिए ना तो 5 स्टार होटल में खा के लिए रास्ता में। कथी? हाँ। नहीं के माँ ई झूठ बजै हौ। कोई ना हो। कैला हम झूठ नहीं बजबै, नहीं कुछो खैने हौ क्या? कोई ना। मेजमान कनिके खा ली। नहीं नहीं माया गोर लगे छै। अच्छा ठीक है, नहीं खाओ कोनो बात नहीं है। है सुनू ना मेहमान है, हाँ, हाँ। ओहिना चलि जाब, लोग कथी कहत हमरा दियादनी सब गरियाइत है। एक एक कप चाय लबै छी, चाय ना, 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 चाय। My गोर लगे छी, ए, गोर लगे छी। चाय से हमरा बड़का एलर्जी, जब भी ते एक कप चाय पी छी ना गैस बन जाए है, भर भर पदाई लगी है। ए, ओते पादक के जरूरी नहीं है। देखलिए? तऽ जइबे करबै? हाँ जाइ छी हम। रुको गार्जियन के पूछ दू हमरा, तऽ हमरा बात कह। My हे, हाँ। अहाँ के कहि देली भऽ गेलै बाबू के ला जन। नहीं नहीं, कुटुम आबै है अपना माने जाइ है गार्जियन के माने, बुझलिए? बाबू। या कतऽ गेले मनसा बाप? आइए भोरा भोरा चाय पी छलिया, केना कहली गैस बन जाई? अपनो मनसा बाप। हाँ ये कतऽ कोन कोन ने घुसिया जाइ छियै ये? कथी भेलै आब? ये मेहमान के प्राइवेट स्कूल में प्यून के नौकरी है लागल। नौकरी है लागल? हाँ, आ जायब जायब करे, भातो नहीं खेलकै आ चायो नहीं पीलकै, कनिका कहियौ ना। मेजमान। जी बाबूजी। आयो जब अहाँके नौकरी लागल ये तऽ नौकरी छोड़ि के अबै छी मेजबानी खाइ लए। अहीं के छोकरी के लागी। वाह भैया, कते बढ़िया नौकरी करबै तब ने पैसा मिलतै। बुझि गेलियै बात। आ बेसी नहीं मारू, नहीं तो बुझाइए हमरा जाहू नहीं सकबै। मारियौ नहि, निमन से विदा करियौ। अच्छा ठीक है, जाओ बढ़िया से जाए, मन लगा के काम करब। होते होते चल। माय गए। जो ना कथी गई माय, हमरा नहीं जाए के मन करियो। कैला गए गे? कोन कलेक्टर के बेटी छै तो नहीं जाय के मन करे गे? केहनो राजा रहे से बेटी के भार नहीं उठा सकै है। कहे कथी सेनुर जकरा हाथे पड़लो ओकरे से नसीब होता, बुझलही? जिंदगी भर कनका दिन दुख आ कनका दिन सुख करे पड़त। हाँ, कहे दोसर के मतार जकाँ हम नहीं छी। आइ काल्हि देखै छियै गाँव में कनिको बेटी के मुँह मुँही ननद संगे घरवाला संगे होइ है तऽ मतार फोन केला बेटी के, गे बेटी अबै अबै, नैहरा में बड सुख है। 6 महीना तक रखे है दीदी, जाबत ओकर घर नहीं नाश भऽ जाइ है। 17 बाजी आयल गेल नहीं जाय देला, आ घर नाश भऽ जाइ है तऽ थाना फौजदारी कऽ कऽ उहे घर जाइ है। हम तेहन मतार नहीं छियै। सुन। कथी? बेटी के कहबी है जे नैहर जो बेटी सासुर जो, आ बहिया डोला बेटी कतौ खो, काम काज करबे तऽ कतौ पेट भरतौ। जो वेहे तोहर जिंदगी हो, निकल। होतै, ले ले जाइ छी। चल। जा निमन से जा। माय गए। कथी भेल? माय गए, आब हम कहिया अयबौ? गई दैया गे, नहीं छोट बेटी है नहीं बेटा है, कथी नहीं अयबे एने सुन। कथी? बाप जे मरतौ ने, बाप जखने मरतौ तऽ चलि अइहे, अखनी जो। बाऊ मर जेतौ तब? बाऊ हौ। हाँ। हो बाऊ। हाँ। तू जल्दी ये मर जइहा। कैला? तब ना हम अयबै। तोरा मतार कते भारी लागि गेली से? माइये कहलको ग हमरा। तऽ मतार के मारि दे रही जो। बाबूजी। हाँ। 1 मीटर 1 मीटर my, अहाँ सब मरक लागे झगड़ा नहीं करू, बुझलियै? हमरा बहुत कनाइ है। हे एना करू, हम अपना पैसा से एकटा जहर के शीशी कीन के आनै छी, बुझलियै? हाँ। आधा अहाँ पी लेब my, आ आधा अहाँ पी लेब, आ साथे में मरि जायब। बात बाकी जते धन संपत्ति हम देख लेब की है। गई दैया गे, कहै है हमरा जमाई के बुद्धि नहीं, देखी कते बड़का बुद्धि। उहे तऽ कहै छी, बाते नहीं बुझै छी अहाँ। हाँ। वे जहर कीन के ला आ अपना बाप मतार ला चलि जा, ओहो तऽ कमती में स्वाद बुझतै जे केहन खटबानर के जनमैली। आइ ओकरा हाथे प्राण तऽ छूटतै। जा निकलि जा। जाइ छी, गोर लगै छी। बढ़िया से जुरू फूलू फरू। गोर लगै छी। जाओ बढ़िया से खुश रहो। गोर लगाई दू ना। दाई के मुखी ताही गोर लगाई। या हमरा ला कहता एलै, अहीं ला 10 रुपया छलै, खैनी के दाम दऽ दी। 10 रुपया अभी तक जमाना में गोर लगाई होय है। बात बुझू ना, नहीं है बाबू कमाऊ। हम कह दे छे भाई, गोर लगाई नहीं देबे ना ता सबके बड़का पाप लिखत। यदि नहीं कमेबै तहिना जिंदगी भरि कनैत रह। कहैया नहीं कमाइ है के माल जाल गाय माल, जे नहीं कमाइ है तकरा माल जाल में गिनती है, तऽ कुछ ने कुछ कमाइ पड़तै। आ 10 रुपया ला कना तऽ नहीं पड़तै। जा उधारी भेल जा। गोर लगाई उधारी होई ना। Okay okay, bye bye tata. हे भगवान, हमर सास ससुर जल्दिए जे मर जातो ना तो जोरे कुत्ता के भोग देबो। चल जो माय गई जाइ छियौ। जाओ निक से जा, पहुँचते फोन करब। हे बाप ने फोन कऽ दिया। होतै। जो हे हे कैला या।